प्रणाम मिथिला, शुद्ध मिथिला के भोजन थाली में आइ हम लऽ कऽ आबि गेल छी। मौसम के देखैत जे छै से आइ थाली में भात, दालि, करेला के भरुआ और बड़ हुआ वाला है कथी के, से अहाँ सब वीडियो के आगा देखियौ। सबसे पहले थाली में हम भात लगा लेलहुँ हैं, कियाकि भात तऽ कंपलसरी छै। ओकर बाद दालि अछि, दालि में आइ मौसरी के दालि जेकि जीर मिरचाइसँ छौंकल छै और ओ आम देल है। आब ई देखियौ बड़, अहाँ सब ताबे तक गैस करू कथी के बड़ छै, हम वीडियो में आगा अहाँ सबके देखायब जे कथी के बड़ है। संगे करेला के भरुआ, अच्छा करेला के भरुआ कनि स्पेशल छै, ओकरो किछु पार्ट हम एहि वीडियो में देखायब हम केना बनाबै छी। सबसँ पहिले 3टा करेला लऽ लेलहुँ हेँ हम, एकरा जे छै काटि लेब एहि शेप में, तऽ ओकर बाद जे छै एकरा कूकर में सीटी लगेबै, कनि नून हरदि दऽ कऽ हम सीटी लगा लै छी फटाकसँ। और देखियौ आब करेला जे छै से उसना गेल। करेला के भरुआ ऑलमोस्ट एके तरीकासँ बनायल जाइ छै, लेकिन जेनाकि बहुत सारा घरमे होइ छै कि मतलब बहुत लोकके करेला नहि पसन्द होइ छै, तऽ ओहि लेल ई विकल्प सेहो भऽ सकैए जेनाकि हम बना रहल छी आइ। तऽ देखियौ करेलाके ओकर बाद नून हरदि देल छै, तऽ कनि जे छै से हाफ फ्राई कऽ लै छी एकरा। ओकर बाद मसाला रेडी करबै, प्याज, लहसुन, अदरक, टमाटर, एगो मिरचाइ, धनियाके पाउडर आओर सङ्गमे सरिसो, ई सबके पीस लेबै आओर सिर्फ नॉर्मल तेल धऽ कऽ ओकर बादमे ई सब धऽ कऽ भुजि लेबै। नून हरदि धऽ कऽ कनि भुजै छियै एकरा। तकर बाद जे छै से जहन नून हरदि भुजा जेतै तऽ जे बिआ हम करेलामे सँ साइड कऽ कऽ रखने छलियै ओ कनि आम धऽ कऽ पीस लेबै। आब ओकरा धऽ कऽ सेहो जे छै से कनि देर भुजि लै छी, तहन कनि एहिमे मिर्ची बुक्की धऽ कऽ आओर ई मसाला अपन सबके भुजा गेल। आब अपना सबके ओ जे करेलाके हम पहिले फ्राइ केने छलहुँ हँ ओहिमे जे छै से मसाला भरि देबै। आओर ट्विस्ट ई छै जे हम एकटा घोल बनेलहुँ हँ जे नॉर्मल घोल छै, जाहिमे कि बेसन, चावलके आटा आओर नून हरदि दऽ कऽ हम घोल तैयार केलहुँ हँ आओर एहिमे एकरा डिप कऽ कऽ तहन फ्राइ करबै, यानी कि तरबै। एहिसँ की हेतै, अहाँ सबके अगर आओर भी ज्यादा हुए कि एकदम तीतापन नहि आबय तऽ अहाँ जे घोल बनेलियै ओहिमे नीम्बू भी ऐड कऽ सकै छियै, हालाँकि एनाहु नीक लागै छै। आओर देखियौ कतेक क्रंची सेहो भऽ गेलै चावलके आटा देलासँ आओर तैयार भऽ गेल। सङ्गमे आब बड़ जे हम बनेने छलहुँ हेँ से केलाके बनेने छलहुँ हेँ, तऽ देखियौ 2टा केला छलए ओकरा उसनि लेलहुँ हेँ हम, बीचसँ काटि देने छलियै केराके आओर छिलका लागले उसनने छलहुँ हेँ। अहाँ सब चाही तऽ सौँसो ओनाहु उसनि सकै छी एकरा केराके। ओकर बाद एकरा जे छै से खूब नीकसँ काँटा चम्मचसँ मैश कऽ लै छी। हमरा काँटा चम्मचसँ मैश केनाइ सबसँ नीक लागैए, खूब नीकसँ गुरा जाइ छै कोनो चीजके, आलू हुए या केला ओकरा मसलऽके हुए। तऽ आब देखियौ इम्हर मसला गेलै, इम्हर एहिमे जे छै अदरक, लहसुन आओर मिरचाइ सङ्गमे बारीक कटल प्याज आओर काला नमक एखन ऐड कऽ रहल छी एहिमे। ओकर बाद काला नमक जहन कनि ऐड कऽ देबै तहन एहिमे कनि चिली फ्लेक्स ऐड करबै, हल्का सा स्पाइसी रहतै, कनि हरदि आओर एहिमे 2-3 चम्मच आरामसँ बेसन धऽ कऽ ओकर बाद जे छै मिला लेबै आओर सीधा एकरा फ्राइ कऽ लेबऽके अपना सबके। आओर ई जे छै से एकदम कम आँचपर तरबै आओर एतेक मस्त आओर कुरकुरा बनल छलैए जे मजा आबि गेलै। मौसमके हिसाबसँ तऽ आइके खाना बहुत परफेक्ट छल। अहाँ सबके वीडियो केहन लागल जरूर कहब। जय मिथिला। पेजके फॉलो